हम किशोरी झा सब गोटाके नमस्कार करै छी। आइ हम तुषारी पूजाके मंत्र लऽ कऽ आयल छी। तऽ अखन आबऽवला अइ, ओ तिला संक्रान्तिसँ शुरू होइए, 1 महीना तक पूजल जाइए। तऽ तुषारी 3 तरफ पूजल जाइए, पूरब तरफ, दक्षिण तरफ आओर उत्तर तरफ। तऽ ओकरे हम मंत्र बताबऽ जा रहल छी। आओर तुषारी कुमारि कन्या पूजै छथिन नीक वरके लेल। तऽ सुनू। तऽ हम पूरब दिशाके पहिले सुनाबऽ जा रहल छी। पहिले पूरब दिशाके तुषारीके मंत्र सुनू। तुस तुषारी जन्म कियारी सत्ताधारी, मंडप पूजू पूजू रे माघ तुषारी, सेवक धिया मधु माधव सँ संसारक सार, सूती के घर जन्म लिअ, ब्राह्मणक घर बैन दिअ, सौ तीन चेरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। तऽ ई पूरब मुँहेके अरिपन हेतै आओर अरिपन पर पूजथिन, सिन्दूरसँ पूजल जाइ छै। आब दक्षिण दिशाके मंत्र सुनू। अत्थल पूजू पत्थल पूजू पूजू रे माघ तुषारी, सेवक धिया मधु माधव सँ संसारक सार, सूतीक घर जन्म लिअ, ब्राह्मणक घर बैन दिअ, सौतिन चेरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। ई भऽ गेल अहाँके दक्षिण दिशाके मंत्र। आओर तुषारी जे छै से तिले संक्रान्तिसँ शुरू होइ छै आओर साँझो पाबनि तिले संक्रान्तिसँ शुरू होइ छै, लेकिन साँझ पाबनि साल भरि पूजल जाइ छै आओर तुषारी मात्र 1 महीना पूजल जाइ छै। आ ओ भोरके पूजल जाइ छै तुषारी, साँझमे पूजल जायत आ तुषारी भोरमे पूजल जायत। आ साँझ विवाहिता नव विवाहिता पूजती आओर तुषारी कुमार कन्या पूजती 1 महीना तक भोरे भोरे। आब उत्तर दिशाके मंत्र सुनू। घाट निपू पाट पहिरू साँझ सहित राजभोगू, साँझ घोड़ा मैं दोला सौतिन चिड़िया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। ई मंत्र 3 बेर के पढ़ल जाइ छै हर दिशामे। पूर्वो दिस पूरबवला मंत्र 3 बेर, दक्षिण दिस दक्षिणवला मंत्र 3 बेर आओर उत्तर दिस उत्तरवला मंत्र 3 बेर। तऽ 5 साल तक ई पूजल जाइ छै, तकर बाद एकर निस्तार होइ छै। तऽ अपना सबके मैथिल ब्राह्मणमे तऽ बहुत प्रचलित अछि ई चीज। तऽ ओकर मंत्र देलहुँ हेँ, आबऽवला अछि तऽ सुनै जाइ जाउ। यदि नीक लागए तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ देबै आओर लाइक कऽ देबै, शेयरो कऽ देबै। तऽ हम साँझो पाबनिके कोन मंत्र होइ छै, की मंत्र होइ छै सेहो देने छी। आओर साँझ पाबनिमे की सब विध होइ छै, की सब सामग्री चाही ओहो देने छियै। तऽ एक बेर जरूर सर्च करबै किशोरी झा मैथिलके, तऽ अहाँके सब चीज भेट जायत। किशोरी झा मैथिल पर जतेक पाबनि तिहार होइए अपना मिथिलाञ्चलके, ओकर गीत नाद, कोना पूजा हेतै, की सब करबै ओहिमे, कोन कथा होइ छै, तऽ सब चीज हम देने छियै। जरूर सर्च करबै। जय मिथिला, जय मैथिल।